की करिए सबके बेटा सबके बियाह भेलै, हमर छौड़ा बाते नहि मानै छै। एक से एक लड़की एलै, बाप रे। ओ बहमपुरा वाली जे अपना भतीजी से लगेलकै रहए से कतेक नीक रहै, दहेजो दै छलै, सब सामान दै छलै, लड़कियो रहै बहुत पढ़ल लिखल। आ छौड़ा बात नहि समझि रहल छै। सब दिन हमही बूढ़े बूढ़े जे छै से काम घरमे करैत रहू, भानस भनसा सब काकी। करैत रहू, बात नहि समझ। कतऽ छी फुचका? दूर उ छौड़ा चकठवा हेतै कतौ घुमैत गेल। दाइ कहलियौ जे देखी बहमपुरा वाली कतेक ने ओकरा पुतहुके जे भतीजी रहै तकरासँ बात केलियै आ बहुते बढ़िआँ कहलकै, दहेजो देबै। ककरा लेल? फुचकाके लेल। केकरा लेल करबै? ने हमरा बेटा छै ने दोसर बेटी छै, एगो फुचका छै, तऽ अपने बेटा लए ने अथी करबै। तऽ कहलियै बियाह कऽ लै छियै सबेर सकाल, जे पुतहु रहत घरमे तऽ एते कतौ- जल्दी किया बियाह करल अहाँ? की बात बोलै छी? देखी, जरल मरल आबै छी, खेती बाड़ी जाइ छी, आबै छी तब भानस करै छी, माले जाले के सानी पानी अकेला करैत करैत मरि सराइ छी। ओतबा तऽ हमहूँ कऽ देब। लाउ ने, अङ्गना घर कऽ दै छी। अङ्गना घर बियाह कऽ देलियै हन, बुझलिही? की करियै? आ तकर बाद बियाह खाना बनेलियै हन, दालि भात तरकारी सब बना देलियै हन। आ छौड़ा जे छै से एखन तक कतऽ छै पता नहि, देखै छियै खाइयो लए नहि एलै हन। तऽ तोरा जे भेटतौ आर नहि तखन समझा दे जे रे माय कहै छौ, आ बूढ़े बूढ़े जे खाना बनबै छौ तऽ कऽ लेतै, तऽ ओ कनिया बहुरिया घरमे रहतै तऽ घरके काम तऽ करतै। ठीक छै, हम आ से बात नहि मानै छै छौड़बा, बुझलिही? कहलियै कि जे हँ, तोहर माँ कतऽ छौ? माय गेली खेत। कनि तऽ अपना माँके कहितियै रहए, अगर नैहरामे कोनो तोरा नानी गाँवमे लड़की आर हेतै रहए ने, तऽ हमरा चाहै छी काल्हि हेतै से आइ भऽ जेतै। किछु दिन बाद बियाह के सोचियौ ने काकी, अखन गे कोन जरूरी छै? कखन रहै छी आ कखन हम मरऽ लगै छी, तबियत खराब भऽ जाइए। तब तक हम छी ने। गे किछो हेतै हमरा कहब, हम अहाँके माथ जाइत दाइ। देब, पैर हाथ जाइत माय देब। गे। फुचका चलि एलियै? हाँ, की हाल है? की हाल रहतै? किताब लेबही? कहलियौ कि जे खाना बना के राखि देलियन, खा ले। तू किया ने बात समझै छी? कहै छौ ने हम नहि खैबो। रामपुर वाली के पुतहु के भतीजी एतेक सुन्दर छै बौआ, आ दहेजो दै छै, कहलकनि 5 लाख गिनती देबै आ सब सामान देबै। 5 लाख जे देतौ बौआ तऽ ई अल्बेस्टर के जे घर छौ, एतऽ कोठा के घर बनि तोरा जेतै। तऽ खाली खाली हमर बियाह के फेरा में लागल छै, खाली दहेज के फेरा में। आ एगो एगो कहलकनि फटफटिया गाड़ी सेहो देतै। हमरा नहीं चाही कोनो फटफटिया। 5 लाख रुपया हम कह दिलो ना, हम बियाह नहीं करबो। रे, कहियो मोने खराब होइया, कहियो बाजार उजार रहै छै। हाँ, तऽ रहतौ हम तब बना ने। देबो आर कुछ। ई की बाजि रहल छी? एक बेर कहै छी। देखै छी, हमरा मोन होइत रहैया की गे दाइ जे एकरा हम कहै छी अभी हम शादी नहीं करबै, तैयो मम्मी हमर शादी अच्छा करबा कोनो बात देलकै। नहि छै काकी, कनि हम समझाई ना समझा तू। बुझा दै छियै। कहलियो दाइ की कनि समझा बुझा दही, आ दालि भात तरकारी किचन बना के रखि लेकिन छोड़ा के खियाइयो दे, खाइतो नहि रहतो खाना जे बना के रखबो। आ ई बात जखनी कहबो, ई छौड़बा मुँहक बात मुँहेमे भात रखि दै छै, हाथो त्याग देतो, हाथ धो के भागि जेतो। हाँ, हमर कोनो बात चुगली ला नहि। ना, चुगली ला खाली। चुगली लारे छोड़े चकठवा तैने जो। अच्छा, हम खाना बुझा खाओ जो। देबै, हम जो ने रे। हाँ, जा छियै, खाली शादी के खाली फेरा में लागल रहै। शादी- एक बेर कहै छी हम शादी नहीं करबो हम तोरा। दाइ, हम केना आबै छियौ। अच्छा, हम हाँ, जो जो देखै छियौ तोरा मायके, लेकिन कनि समझा दे आ खाना खिया दिहे। ठीक छै। केहन छै? ठीक छै ना? हाँ, ठीक छै, चल ने। हाँ, चल चल चल, मम्मी अभी नहीं। पते नहि चलै छै किछु। आ काकी। हाँ बौआ। बराबर। की? ठीक छी? हाँ, ठीक कहियो छी। देखबो नहि करै छी कहियो। की करिए बौआ, असगर तऽ बुझिते छियै, कहै छै असगर बृहस्पतियो झूठ। घर बाहर करे तऽ आब जाइ छियै कनि दूरा पर जेबै, दूरा पर के बाद तब जेबै। असगर किया छी? हैं, एकटा बेटा देने बियाह दान कऽ दियौ ने तऽ हैं, पुतहु के जे छै सुख कहिया पेबै तखन? बौआ, से तऽ छै, लेकिन ई छौड़बा टटीबा चकटबा बियाह करै लए तैयारे नहि छै। एक से एक लड़की जे छै से भेटलै हन, आ कहलियै कि जे बियाह भऽ जेतै। ओ जे छलै बहमपुरा वाली, तकर पुतहुके भतीजी से लगलै, 5 लाख गिनती दै छलै, सब सामान दै छलै, एगो फटफटिया दै छलै, आ से ई छौड़बाके की माछी मुड़ी नाकि छौड़ा मना देलकै। कैला करैया हैं? की जाना गलियै। ओ सब प्रेम तेरेम करैया से पूछै छियै हाय के? हाय हाय, एहन बात नहि बाजू। हमर बेटा एहन नहि यऽ, केकरो कोइ छौरी ए मौगी के चाची, तरफ उनैटो के नहि आइ-काल्हि तकैया। आइ-काल्हि जमाना चेंज भऽ गेल यऽ, छौड़ा छौड़ी सब अपने से जे छै सेटिंग कऽ लै छै, बुझलियै? आब छौड़ा छौड़ी जे करैत होय सेटिंग, लेकिन हमर बेटा एहन नहि यऽ। एहन एना नहि बाजू, अगर बजबै तऽ हमरा के मुँहे माय गारि कहतै सुनबै। जे हमर बेटा ये नीक ये, के माय कहतै हमर बेटी नीक ये, बताउ तऽ। लेकिन हम नीके कहै बात छी, कहै छी। हम सीना तानि कऽ कहै छी जे ललमुनिया के कोइ कहे जे ललमुनिया के बेटा एहन छै, जे कहतै मौगी मेहरा तकरा तऽ हम से ने से कऽ अहाँ तऽ देबै। हवा जकाँ सीधे उधिया छी। हम धीरे बात बजै छी, अहाँ तऽ हवा जकाँ उधिया रहल नहि छी। केना कऽ जकर जे कहै छै तऽ कि बेटाके कतहु बियाह कऽ दियौ। बियाह तऽ कहलहुँ। बेटा के हम कहलकै जे हम विवाह करबै। कहलहुँ अहाँके नजरमे कोइ लड़की? हमरा नजरमे कहाँ रहतै? आइ काल्हि लड़कीके ओनाहिते अकाल चलै छै। देखै छै, जकरा सेटिंग करबाबै छै, बियाह ठीक करबाबै छै, ओ लड़किए फरार भऽ जाइ छै। हाय धुर जाउ, तऽ अहाँ एगो लड़कियोके कहलहुँ सेटिंग कऽ देतऽ सेहो नहि, लेकिन बात बोलै छी जुआयल जुआयल, एहन बात नहि बोलू, हमरा भरि देह लागैया मिरचाइ नहि तऽ। अहाँके तऽ मिरचाइ जेना लागैया ओनाहिते। कतऽ जाइ छियै तऽ खुशीमे? जाइ छली तोरे टोल दिस, कह ने। हमरा से मिलेला? हाँ। तू जे बार बार जे आबै छी, कहीं शक हो जेतै हमरा मायके? हाँ, जे हम तऽ कहै छियै कि चुप्पे चुप्पे खाली बुझि गेलौ की? बुझे नहि, हम तऽ बहाना मारै छियै। देखै छी, शादीके लेल हमरा अथी केने। से तऽ ओहि दिन हम देखलियौ, तोहर माय ने खाली तोरा बियाहेके बारेमे गप करू। देख खाली दुनू बियाहेके आदमी प्यार करै छी तऽ बहरे करब प्यार। बार बार जे तू हमरा से मिले ला चलि आबै छी, हम तऽ कहीं फँसि जेबै हम। सुन ने, तू खुल के किया नहीं अपना मायके कहि दै छही, बाजि दे कि हम प्यार करै छी। कि हमर हिम्मत नहि करै है। देखै नहि छी हमर मम्मी कतेक आइ रे खिसिया। सरदुआ, हिम्मत नहीं करै छी तऽ एकर मतलब तू हमरा धोखा देबी की? धोखा हम नहि देबै कहियो। एकर होतौ तऽ मतलब तोरा बियाह करऽ के मन छौ? बियाह करके हम तोरा से पूरा मन है, समझली? मगर हमर हिम्मत नहि करे मम्मी लग। हम चाहै छी कि हम चुपचाप तोरा लेके भागि जाउ। नहि समझ भागबौ नहि रे। तऽ आब की करियै हम? नहि तऽ अरे शादी मायके कहबही ने तऽ तू तऽ न तोरा भाय छौ दोसर, न दोसर बहिन छौ, तू असगर छही ने, तऽ तू जे बजबही से तोहर माय मानि हम जेतौ। बुझै छियै, मगर नहि मानतै ने। कहतै कि एक हम एक टोलमे बहिन लग तऽ केना हम करेबै? एहि लेल हम मोन बनेने छियै कि हम तोरा लेके भागि जाउ। आब एहिमे तू सोच। एक बेर तू गप कऽ के देखी ने, तकरा जकरा बाद नहि मानतौ तकरा बाद हमसब चलि जाय। चल, चलबी ना? हाँ चलू। मायके कही जे हम प्रेम करै छी ललिया से, आ तकरा बाद की कहै छौ। हाँ तऽ हम भागि जाय। हम तोरा बात पे हम कहबो अपन मम्मीके, आ बादमे तू धोखा नहि ने देबी? नहि रे। हाँ, तऽ हम मम्मीके कहब, अगर राजी हो गेलै तऽ ठीक है, नहि राजी राजी होतौ तऽ हम चलबी ने, दू भागबी ने दुनू आदमी? ठीक हो। ठीक छौ, तऽ आब तऽ भेंट होइए गेली एतऽ, तऽ आब तोरा गाम नहि जेबौ। जा छी आब, तू हिम्मत करके हम मम्मीके बताई पाई। ठीक छै। ठीक हो, जा छी। जो जहाँ जा। कहै छै तऽ लगै छै मिरचाइ जकाँ। आगे लाली गे, इम्हर आ तऽ। की? इम्हर अभी तऽ गाँव समाज केना केला करै छी गन्दा गे। गाँव समाज के तऽ गन्दा? ओनाहिते गाँव घिनायल छै, ऊपरसँ तूहों सब जे छी, ऊपरसँ चोत डालै की छी। भेलै? हैं? की भेलै से तू नहि जानै छीही? हैं? फेर कोनो भागि गेलै की? होबहे वाला छै तोहर फुचका के। हैं? हम राम कहानी नहि बुझै छियै गे। भगवान जे छै ने, पाँच पाँच टा आँखि देने छै हमरा, बुझलिही? हैं, सब बगल देखैत रहै छियै। आ ओ तऽ पाँच टा आँख भगवान देने छौ तऽ दोसरे के निहारले फिरे छौ हो? आँय? तऽ ओकरा अङ्गना चला जाइत रहै छै। अब टोल पड़ोस के लोग छै तऽ अंगना नहीं जेबै? सुनै छै जे तोरे चक्कर मे बियाह नहि कऽ रहल छै छौड़ा। देखा, हमरा पर इल्जाम नहीं लगाबू। कोनो धिया ओकर पुता छै माय जे ओकरा हम सिखा देबै? माय कानै छै। हैं, कहै छै जे छै हम जे छै कखन छी, कखन नहि छी। ओकर माय किया नहीं कनतै? लाभी लागल छौड़ा के जे बियाह कराबै छी। तऽ बियाह करऽ वाला नहि छै? हैं, कहिया हेतै गे बियाह? हैं, केकर माय ओकर बाप के बेटा साथ छै, अपन करै छै? बियाह करबौ ने, हम ओकरा रोके जाइ छी कोनो? तऽ तोरा दुनू के हम चक्कर अहिना चलै छौ कि नहि चलै छौ, से पहिले खुलि कऽ बता ने। हैं गे, कखनो समाजसँ कोनो बात छुटली है? हैं, मुट्ठी जे बंद करबी तऽ खोलऽ तऽ पड़बे हाँ करतौ। चक्कर चलै छै, की करबह तू कह? अपना माय के ओकरा की माय कह के की की करबा से ओकरा कह। माय के केना नहि कहै हम छै जे किया ओकर माय कहियै? ओ अपना माय से गप करतै। हैं? ओ अपना माय से गप करतै ना हो। से गप करतै जे कऽ रहल छी गाँव समाजमे, बहुत बेकार काम कऽ रहल छी। हाँ, तू तऽ गाँव समाज के रिक्स लेने घूमै छौ। है, रिक्स लेने। पूरा तोरा गाँव जकाँ समाज के कुकर्मी करै पगड़ी छियै। तोहे माथ पर तोरा रख के जकाँ घूमै कुकर्मी छौ। करै छियै। हाँ। तोरा जकाँ कुकर्मी करै छियै। हाँ, प्रेम के नहि कुकर्म छी तऽ हम कुकर्मे करै छी, कोनो प्रेम बात करऽ नहि वाला, तू इएह सब प्रेम करै छै। छै। ई रोड माय पर बाप ना से ई तऽ गाड़ी प्रेम घोड़ा नहि चलै करै छै, लोक सब तकै छै, तुम बेइज्जत केने छहो। की बेइज्जत सोचैत करै होतै लोक? बेइज्जत करै छियौ? आँय? उचिते बात कहै छियौ ने? उचित गाँव बात समाजमे छै। कहूँ जे छै प्रेम केलकै यऽ? ना, प्रेम तऽ बुझाइ बम्बई दिल्ली देख के होइ छै। एक तऽ देखी तऽ छौड़ा के कहाँ जे छै तू गुब्बारा ओ रस्सी, आँय? जोड़ी कखनो देखू, मिलतौ गे? जोड़ियो ना अनोखा होय के चाही। हम मोट रहबै, हमर से पातर रहतै, लोग कहतै मोटू पतलू के जोड़ी जा रहा है। हाँ, तो जा रहा है तो जा रहा है, बाद में कुछ कांड होगा ना तो फंसोगे तुम दोनों। कोनो कांड नहीं होतै। ठीक तोरा छै। एते मिरचाई किया लगै छै? हमरा केला मिरचाई लागल जो जे करत तोहूँ से प्रेम कर। करै छी हमरा से? ए, चल जा। हमरा तऽ बुझाइ। तऽ केतना कुछ कऽ लेतै, अभी तऽ ललिए से शादी करबै एखन नहि हौ। अरे छड़ा, की भेलो? हैं? कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छै तोरा सबसँ पूछि कऽ जइयौ? हैं? आगे पूछते नहि तऽ तोरा कतऽ आँय? एकटा बात, रोड पर गाँव घरमे जे काम जे करै छी तू सब, हैं? कोन काम से नीक काम करै छी अरे ललिया साथे जे चक्कर जे छौ तोहर नहि बुझै छियौ हैं सब बात बुझै छियौ तोहर दिमाग खराब हो गेलो की हैं ओहो हमरे दिमाग खराब भऽ गेल हैं तू सब नीक छै रे हाँ तऽ नीक नहि रहबै तऽ कथी रहबै नहि बहिन एलक तऽ बहिनसँ जे छै प्रेम जे करै छै गुटुर गुट करै छी नहि बुझै छौ की हाँ तोरा नहि जानै छौ पंचायती कि बैसेबो। सबके बेटा बेटी के तू फंसबैत रहै छौ तू नहि करै छी खाइ तऽ मायके क्रिया हम किया खबै माय उधियात रहै छै जिम्हरे के हवा बहैत रहै छै तिम्हरे उधियात रहै छौ आ कहियो लऽ कऽ चलि जेतौ कियो तऽ पता चलि जेतौ हाँ फालतू तऽ के एते ड्रामा तू करै सुनैत रहिया तऽ जाइ छी तोरा मायके कह अखने जे छै फुल्लाही ललिया भेटल छलुआ कहलियै ओकरा तऽ कहलकै हम प्रेम करै छियै हैं हाँ करै छै तोरा तोरा करै छी तऽ मायके कही ना मायके कही ना माय जे कहै छी जे हमर जे छै श्रवण कुमार बेटा ये अर्थात जे खरवन हाँ हम कुमार बेटा प्यार ये करै छियै ललिया से तोरा कुछ जाय हाँ, तऽ जहन करेजा पंचायती काहे फाटे अरे बहिन लगतौ बहिन से प्रेम करै छै हैं हाँ ओकरे से बियाह करै आर कुछ जे करब से अपने भोगबै बुझला आइ हमर सबके बात नहि मानै छै काल्हि जे छै अपने भोगबै तोरा तऽ कोइ छौड़ी पुछबे नहि करत एहि लेल करे जे फाटे लूर गुरी नहि कर जो हाँ जा जा कहलहुँ जे छौड़ा बात नहि मानि रहल यऽ फुचका आ कहलियै जे बियाह शादीके लेल अहाँ तऽ अहाँ की कहियै हमर बेटा बच्चे छै अखन नहि करबै आ जानै छियै हम एतेक रामपुरवला रामपुरवाली जे नहि छथिन हुनके भतीजीसँ अथी कऽ देलियै पुतोहके भतीजीसँ माय आ गे। से छौड़ा नहि बात समझैया माय, केकरा से बात करै छी रे पप्पा छियौ केकरासँ करबै पप्पा है हँ ठीक छै रखू आ हम कहै छी जतेक जल्दी हेतै अहाँ गाड़ी पकड़ि लिअ आबू आ नहि अयबै तऽ हमरा आब जे छै से नहि घर परिवार फोन अथी राखना, रहल कनी छै। एगो छौड़ा बात से कहैके अलग टान करियै अहाँ अलग करै छै ठीक छै राखू आ गाड़ी साँझमे पकड़ि लिअ रखै हाँ छी हमरे खिलाफ करैत होबे तू रे तोहर खिलाफ हम कथी लए तोरा करबौ कहलियौ जे केना केना सुनि रहल छियै कथी सुनै छियै ओ जे छलै विक्रम बौआ से की कहब हम कहलियै कि जे बौआ यौ कोनो लड़की आर यऽ तऽ देखियौ जे तऽ कहै छै कि आ लड़की आर कथी हमरा नजरमे आबि जायत हम कहलियै हमर बौआ बियाह नहि करै लए तैयार छै तऽ कहलकै ओकरा ककरोसँ चक्कर चलैए तेँ नहि बियाह करैए हाँ सही सुनै छी समझलियै सही सुनै छियै हाँ, ई की सही। बाजै छलै एते दिन तोरा छुपा के रखे छलो हम की बजले रे की बजला सही से बोल सही से बोल तो की हमरा कहि रहल छै सुना हमरा कान विक्रम भैया जे कहलको सही कहलको की हम जे ललिया आबे ना ललिया से हम प्रेम करै छी दैया के दैया ओकरे से हम शादी करबो आब खोल के एते दिन हम छुपा के रखलो आब खोल- ललिया से हाँ हमरा माने हमरा आँख में धूल झोंकि कऽ एते घायल हमरा कहिने ई की बाजि रहल छी आइ तऽ हम खोल के बोल देलियौ ना मुँह तोड़ि कऽ रखि देबो मुँह तोड़ि कऽ हाथ में दऽ देबो लड्डू बना कऽ खेलैत रहिए हाँ तो तू किधरो शादी करेबे हम हाँ? शादी नहीं करबो हम करबो तो ललिए से बियाह करबो एगो वो बा- हमरा से प्रेम करे तोरा एको रत्ती दिमाग सठिया गेलौ हँ ना आँय ओ गाँव के समाज के छै से बहिन लगतौ आँय दोसर गाँव के रहते रहे तऽ चलते रहे आइ टोला पड़ोसा के छै आइ घर लग के तोरा हम जे छै से बहिन से बियाह करा देबौ हम कुछो नहीं जाने छे हमरा ओकरे से बियाह करबै हम दिमाग तोहर सठिया गेलौ अगै ठीक छै तू जही प्यारे एलहन तही पारे उल्टे चलि जो बेगलाबै छी किया ओकरा चा की भेल चुप उल्टे चलि जो हमरा आगाँ से की भेलै का आगे तू हमरा मीठा मीठा बात बोल कऽ आ पीठ पीछी हमरा छुरी भोकै छला तू की भेलै पुचका रे आँय? आगे तू हमरा बेटा के तें तू कहि कि कोन मतलब छै चाची हम जे छै से शादी हेबे करतै कहि देलियै हम। आँय? कहि देलियै कहि देलियै। एतै टाटी बा मुड़ी माछरा तहिने एगो बेटा जे छै से बेटा भऽ कऽ नहि जनम ले बेथा भऽ कऽ जनम ले जानतियो तऽ तऽ सूर्य प्यार- घर में नून चटा देतियो तऽ रहे प्यार करै छै तऽ कोनो गलत बात है बियाह करबै ओकरा से ला शरम होइ छौ जे तू ये बात बोलि रहल छी आगे तू एने आ एने आ आगे हाँ, कायदा तोरा जे ओकरा छै से मारही नहि ना। कतौ अथी छोड़ाबै तें तू टुकटो पुटो जे छै करै लए हमरा अंगना आबै छलै हाँ बात उ नहि छै काकी प्रेम तऽ ककरो से भऽ जेतै ने ओ प्रेम ककरो से भऽ जेतै तऽ जो ने तोरा अपने जे छै अंगना में छौ भाय छौ बाप छौ तकरा से प्रेम कर गो तोहरा बेटा के किया जिंदगी में आने ना ला किया कोशिश करै बजै छी अब हमरा लिखल रहै एकरा से प्रेम हुए के तऽ आब देखियौ से अगर सोच समझ के प्रेम लोग करितियै तऽ हम एते मोट छियै गोलू मोलू छियै आ की कहै छै फुचका एकदम पातर दुबर छै धिया पुता नहि तऽ हम अपन जोड़ी देख के प्रेम बज्जर खसे करितियै तोरा ने। मटका हर चीज में आगि लगै तोरा माय के छै से उ निराशी धोछिया के लाश के शरम गाड़ी नहि होइ किया छै दै छी ओकरा आँय? उ मम्मी? निराशी जे छै से उ टटीबा तोहर बाप केहन छौ जे दोसर कतौ रे कऽ देतै से बुढ़िया तऽ पागल हो गेलै उड़ल बुलै छै तऽ दोसर छोरा मुसा के फंसे में टटीबा तोरा तऽ हम आबै छौ साँझ में बाप कहलियन गाड़ी पकड़ ले ले आइ तऽ तोरा हाँ, तऽ हम जे कहि छै से देलियै, तेरह कहि नतीजा देलियै। कऽ दै छौ भाग भाग टटीबा घर जो घर जो मैया गे मैया तू केतनो बोलबी तऽ हम एकरे से बेशर्मी प्यार तोरा करबै। एको दिन लाज शरम काय छौ। काय काय बौआ भने आबि गेलियै भन्ने की आबि गेलियै पुतहु बेटा तऽ साथे ये मैया के हाय हाय एहन बात अहाँ बाजै जे छै से ओकर लाज नहि लगैया? हमेशा जखन आबे, जखन देखी तखन अहीं घर से गुजरैत रहैया, अहीं घर पर रहैया, तऽ की कहबै काकी? क्या कहै छै धोछिया के आगि जो लगाबेला आइला, आगि लगाबेला। अरे आगि लगेले भाई के साथ ई बात आगि सही बोलै लगेबो। छै। हाँ? अरे तू तऽ कहबे केलियै हम ललिया से प्रेम करै छी। आ तब इहो तऽ कहलियौ कि हम कहलकौ। प्रेम प्रेम करै कही ना माय के, माय कहै छै गंगो में पैस के कहतै तऽ हम नहि मानबै। अहाँ कहि देलियै अपन माय के। बौआ, हम तऽ सहिए कहलहुँ रहे अहाँके, हम बातो कहि देलहुँ, लेकिन हम धोछिया हम की जाने गेलियै हमरा पीठ पीछू छुरा भोकै छै ई, हम की जाने गेलियै? भाग नहि हमरा ना सके, लाज होइ छै दोसर की रहतै आबे तऽ लागे भागि छी ओकरा? चल जइयो रे। पगले से नहि। नहि जो। रे छोरा, एना अथी छै तऽ भाग हमरा घरसँ, जिंदगीमे तू नहि टपिया, भाग। हम बुझबै कि एगो बेटा रहै हमरा, चलि गेलै। हम आब की करबै बिना काकी? हम बेटे के राखि रहि लिअ। जेबै। हम एकरे से बियाह करबो। ई की मम्मी, कहि बजलियै? दै छियौ एक बेर। ठीक है, तऽ कहै छी हैं? यानी राखि लिअ। हम जवान बेटा एक तऽ ऊँचे नीच कऽ ले तऽ की करबै अहाँ? दैया के दैया, एहन लालमुनिया नहि छै जे ओ हम आब सोचने छलै फटफटिया लेब, पलंग लेब, ओ लेब, ओ लेब, सब बुझि देबै, सब तऽ छैहे एकरा की मे। कमी है देखी तऽ। फटफटिया देखा एकर मुँह चलैत कथी रहै बात है छै रे? हैं? पलंग देखा एकर, तो गद्दा भाग देखा, हमरा देह छै। भाग, भाग। भाग मुरी मचरा। नहि करा देबी बियाह तऽ हम जर उर खा लेबो, कहि दै छियौ पहिले। जहर खा लेबे, एहन के तू बात बोल छै? सुनै छियै छोरा के बात? हम कथी सुनै छी? अहाँ सुनियौ ने, हम तऽ सुनिते रहै छी हैं? अरे छड़ा रे, माय बाप के जैसे कनिको ख्याल नहि अबै छौ की हैं? एकरा के खियाल हेतै? एकरा के, एकरा भूत प्यार के भूत सवार भऽ गेलै हन। आ आबै छै एकर बाप नीचा से ऊपर तक एकरा दागि दै ई छियै केहन बढ़िआँ थेथर से। छै, ई केहन थेथर छै? आँय? हैं? अते आगि लागि गेलै घर में आ तैयो जे छै खम्भा जकाँ खड़ा छै। देखै छै खम्भा के खुट्टा पकड़ने छै, एकदमे नहि ससरि रहल छै। हमरा के बजबियौ ओकरा माय बाप फुचका के। कहि देतै तऽ हम चलि जइयो, चलि जइयो रे। नहि जो ना तू। गई म्या, गई म्या, देखै छियै। जे ई करऽ तऽ के से आबै करू, हमरा घरमे बुझलियै? आगि लगा ओ दियै। हल्ला जे करै जे छियै, एहिसँ जे छै पूरा समाज में जे छै असर पड़तै। भाग हमरा हम घर तऽ कहै छी हमरा बियाह घर दान से करवा लै ना। भाग हमरा घर से, एकरा चुपचाप बेगला चलि। तऽ हमहूँ भागि जेबो एकरा जरे, हम हँ पहिले तऽ कहि दै करू जे तमाशा करऽ की देखै छियै जे- बौआ, देखै छियै केना बात की करियै। कहियै हम, टेंशन आँय? नहि ले कहियै। अहाँके बेटा अहींके बात नहि बुझै छै तऽ हमर बात बुझतै? 10 टा गारि देत हमरा अखने। सुन ना। हम जाइ छी, हो हल्ला नहि करू, अस्थिरता पूर्वक जे छै समाधान करू एकर। लेकिन हम ई जमीन लऽ कऽ हम केकरो, हम समाज के दुनिया के हम लिख देबै, लेकिन नहि टटीबा के नहि देबै, हम नहि रहऽ देबै घर में। भाग हमरा घर से, हमरा नजर के सामने चलि जो। बुझबै हमरा एगो बेटा छलै, हम चलि गेलै, नहि छै हमरा कुछो। बारिश दाइ के दाइ। बाहरे कहीं चल जाइ छियै। तोरा तऽ कहले छल कि हम मम्मी के बतेबै, नहि माने है, आब की करिए? रे छौड़ा, ओए भाग नहीं भाग नहीं, लाज नहीं हो छौ कते? कथी जो नहि हमरा भागतै? हम भागबै तऽ आब दुनू आदमी भागबो, तू नहि बात मानबी तऽ। ई की बाजि रहल छी? तऽ नहि तऽ अब सुदमान जीबै से जीबै संगे, मरबै संगे। सुदमान से हमरा दुनू आदमी शादी करा दे। शादी तो जो तोरा माय से बात करबो, जो जो भाग। ठीक छै। हाँ, तऽ तू ओकरा देखले ना ना? शरम नहि करती होइ छोरे? आँय, देखै छी ओकर जे छै से कुल खानदान केहन छै, एनाहि कऽ कऽ जे छै से हम ओकर कुछो नहि जाने, हम ओकरा से शादी करबै ना। रे हमरा ओकर खानदान बड़की बहिन एनाहि उड़हरि गेलै रहए तऽ राइ ओकर तऽ धंधे छियै आ ओ केहन छै देख माय, पूछ। तू केकरो बदनाम नहि करी, समझली? आ नहि तू ओकरा ललिया के बेगलेली ना तऽ तू अकेले रह घर में, हमहूँ जाइ छियौ बहुत। रे दाइ गे दाइ, जुग जमाना खराब छै। अगर जे छौड़ा कुछो कहिए लेलकै तऽ एगो बेटा या घर से बेघर भऽ जेतै, धन सम्पत्ति केकरा लए छै? ठीक छै, ओकरे खुशी खुशी छै, अपन करतै। जाइ छियै मना कऽ लऽ अयबै, अपन जे छै से रहतै, ओकर जीवन छै। बादमे नहि ने कहतै तू एहन हमरा बियाह केले, ओहन केले। जाइ छियै, एके गो बेटा, समय खराब छै, अगर कुछो फसलिए लगा लेलकै, कुछो करलकै तऽ हम केना रहबै?